नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय सा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सेना आ हथियार अनुगमन के लेल गठन कयल जावला संयंत्र में अपना सबके प्रतिनिधित्व नहीं करौने कहैत मधेशवादी दल सभक आपत्ति। पार्टी भीतर देखल गेल विवाद सहमति से समाधान कर माओवादी नेता सब सहमत। आ पार्टी केन्द्रीय समितिक विकल्प नहीं सोचत धरि नेपाली कांग्रेसक दिस से पौडेलक उम्मीदवारी रहत नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य सिटौला के कहब। सेना आ हथियार अनुगमन के लेल गठन कयल जावला संयंत्र में अपना सबके प्रतिनिधित्व नहीं करौने कहैत मधेशवादी दल सब आपत्ति जनौलक अछि। सेना समायोजन विशेष समिति के आई बैसल बैसार में समिति के अध्यक्ष एवं प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल संयंत्र के लेल प्रमुख तीन दलक तीन नेता के नाम प्रस्ताव केला के बाद मधेशवादी दल सब रुष्ट भेल छथि। प्रधानमंत्री माओवादी बर्खमान पूर्ण आनन्द आ कांग्रेस सँ रामशरण महत तथा एमाले से ईश्वर पोखरेलक नाम प्रस्ताव केने छलथि। मधेशवादी दल सभक असहमति के बाद अनुगमन संयंत्र गठन बारे निर्णय होबन नहीं सकल अछि। सरकार आ माओवादी सेना तथा हथियार अनुगमन के लेल विशेष समिति में रहल प्रमुख तीन दलक तीन गोटे आ सचिवालय के तीन गोटे रह के संयंत्र गठन कर के सहमति भेल छल। विशेष समिति के आजुक बैसार से माओवादी लड़ाकू आ हथियार के विशेष समिति माथत में आना शक्ति खोर में 8 गते कयल जावला कार्यक्रम आयोजन के जिम्मा माओवादी के देने अछि। व्यवस्थापनक लेल गृहमंत्री भीम रावल के नेतृत्व में 3 सदस्यीय समिति गठन कयल गेल अछि। चितवन स्थित शक्ति खोर शिविर में होवला सेना तथा हथियार हस्तांतरण कार्यक्रम में प्रमुख तीन दलक शीर्ष नेता सब आ विभिन्न देशक राजदूत सभक सहभागिता रहत। कार्यनीति प्रशिक्षण के लग पार्टी भीतर देखल गेल विवाद सहमति से हल कर माओवादी नेता सब सहमत भेल छथि। पार्टी केन्द्रीय कार्यालय पेरिस डाँडा में आई बैसल पोलिट ब्यूरो बैसार से काल्हि बैसवला केन्द्रीय समितिक बैसारक एजेंडा तय करैत कार्यनीति प्रशिक्षण आ फरक मत के विषय में मत मतांतर में प्राथमिकता में राख के निर्णय कयल गेल। बैसार से नेता सब बीच देखल गेल बुझाई के अंतर के कम करैत सहमति से समस्या के निकास खोज के निर्णय भेल प्रवक्ता दीनानाथ शर्मा जानकारी देलनि अछि। बैसारक शुरू में अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेवा आ तमसालिंग राज्य समिति के कार्यकर्ता प्रशिक्षण के क्रम में देखल गेल विवाद बारे अपन धारणा रखने छलथि। एहिना बैसार में सरकार गठन लड़ाकू आ हथियार के विशेष समिति के मातहत में लाबऽ के विषय में सेहो परामर्श भेल छल। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य एवं पूर्व गृहमंत्री कृष्ण प्रसाद सिटौला पार्टी के केन्द्रीय समिति विकल्प नहीं रहल केन्द्रीय समिति विकल्प नहीं सोचधरि नेपाली कांग्रेसक दिस रामचंद्र पौडेल प्रधानमंत्री के उम्मीदवार हैत बतौलनि अछि। पार्टी भीतर आगामी प्रधानमंत्री रामचंद्र पौडेल की शेरबहादुर देउवाक संबंध में बहस चलि रहल समय में सदरमुकाम चरीकोट स्थित नेपाली कांग्रेस दोलखा आयोजना केने पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में नेता सिटौला नेपाली कांग्रेस भीतर अखन शेरबहादुर देउवा के प्रधानमंत्री बनाबऽ के विषय में कोनो बहस नहीं भेल बतौलनि अछि। सुडान घोटाला में नाम जोड़ल पूर्व गृहमंत्री सिटौला सुडान के डारफर में कार्यरत पुलिस के पठाओल गेल सामग्री में घोटाला भेल विषय में छानबीन कर अपने आग्रह केने बतबैत छानबीन में केओ दोषी भेटत त कार्रवाई होबऽ के चाही बतौलनि अछि। ओ सुडान के डारफर में पुलिस सभक लेल सामान पठाबऽ के बात में तत्कालीन गृहमंत्री या गृह मंत्रालय जिम्मेवार नहीं भ प्रहरी प्रमुख सब जिम्मेवार हैत बतौलनि अछि। प्रधानमंत्री निर्वाचन प्रक्रिया में प्रमुख तीन दल माओवादी कांग्रेस आ एमाले बीच सहमति नहि भेला के बाद आई संसदक बैसार सूचना साइट का स्थगित कयल गेल अछि। एहिसँ पहिने 2 बेर सूचना साइट संसद स्थगित भेल छल। तहिना दोसर बैसार शुक्र दिन के लेल बजाओल गेल अछि। तीनू दल नियमावली संशोधन के अंतर्वस्तु अपन अनुकूल राखि कऽ संशोधन करऽ खोजला के बाद नियमावली संशोधन मस्यौदा समिति सहमति में पुग नहि सकल अछि। माओवादी प्रधानमंत्री पद के लेल राखल जाय वाला सब प्रस्ताव के हैत आ नहि हैत प्रक्रिया से फेराफेरी निर्णय में पहुंचऽ के प्रस्ताव प्रणाली कायम राखि कऽ पहिल चरण में परिणाम नहि आयत बेसी मत प्राप्त केनिहार 2 गोटे उम्मीदवार मात्र दोसर चरण में प्रवेश करबाक व्यवस्था करऽ के अडान रखने अछि। कांग्रेस आ एमाले प्रस्ताव प्रणाली सँ 16 बेर धरि के निर्वाचन व्यर्थ भेल उल्लेख करैत राष्ट्रपति निर्वाचन में जेहन प्रस्तावित उम्मीदवार में सँ कोनो एगोटे के छनौट कऽ कऽ जाय के प्रस्ताव केने अछि। नेकपा एमालेक अध्यक्ष झलनाथ खनाल आगामी जेठ 14 भीतर में शान्ति आ संविधान निर्माण प्रक्रिया निष्कर्ष में नहीं पहुंचत विद्रोह हैत चेतावनी देले छ। पार्टी का स्थानीय विकास तथा भौतिक संरचना विभाग आई पार्टी मुख्यालय बल्खु में कहने कार्यक्रम में अध्यक्ष खनाल जेठ 14 भीतर शान्ति आ संविधान निर्माण से पूर्णता नहीं पावता जनता स्वयं विद्रोह करत आ ओहि के नेतृत्व एमाले करत बतौले छ। ओ कहलनि जे आगामी जेठ 14 भीतर में शान्ति आ संविधान नहीं बनत जनता विद्रोह करत, ओहिमे एमाले नेतृत्वदायी भूमिका खेलत। एमाले अध्यक्ष खनाल प्रमुख दल सब अपने अपने अडाना कारण सहमतीय सरकार गठन के संभावना क्षीण भेल बतौलनि छ। राष्ट्रपति देने समय सीमा समाप्त होइतो सहमतीय सरकार गठनक लेल दल सब उदासीन देखल गेल कहैतो आब बहुमतीय सरकार गठन कइयो क देश के निकास देवा परत बतौलनि छ। महोत्तरी के सारी से पुलिस एगोटे के हथियार सहित गिरफ्तार कयल गई छ। बीतल रात करीब 12 बजे this Jaleshwar 5 स्थित सारी से 25 वर्षक प्रवीण भट्ट के पुलिस हथियार सहित गिरफ्तार कयल गई छ। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी से प्रहरी सहायक निरीक्षक के कमांड में खटल मोबाइल गश्ती टोली चेक जांचक क्रम में भट्ट के संग हाथ से बनौने नलकटुआ एक थान आ ओहिमे लागवाला एकटा गोली बरामद कयल गई छ। पूर्व पश्चिम राजमार्ग में धनसाक हरिहरपुर 8 स्थित एकटा मोटरसाइकिल के ठक्कर से एकटा वृद्ध घायल भेल अछि। आई भिनसर करीब 9:30 बजे पूर्व पश्चिम महेंद्र राजमार्ग अंतर्गत पश्चिम से पूर्व दिस जा रहल ज 3 प 2005 नंबरक मोटरसाइकिल के ठक्कर से हरिहरपुर 8 के 70 वर्षक हस्त बहादुर लामा घायल भेल पुलिस जनौलक अछि। घायल लामा के इलाजक लेल धरान पठाओल गेल अछि त मोटरसाइकिल चालक सेहो सामान्य घायल भेल पुलिस जनौलक अछि। मधेस आन्दोलनक शहीद रमेश महतोक स्मरण में मधेसी जनअधिकार फोरम नेपाल लोकतांत्रिक जनकपुर स्थित पार्टी कार्यालय में श्रद्धांजलि सभा के आयोजन कयल गेल अछि। श्रद्धांजलि कार्यक्रम में शहीद सब प्रति 1 मिनट मौन धारण करैत नेता सब शहीद सभक शहादत के कदर करैत मधेस आन्दोलन से प्राप्त उपलब्धि सब आ मधेस मुद्दा प्रति दृढ़ भ आगू बढ़ के प्रतिबद्धता व्यक्त कयने छलथि। कार्यक्रम में फोरम लोकतांत्रिक के केन्द्रीय सदस्य रत्नेश्वर लाल गोइत, कृष्णचंद्र मिश्र, प्रदीप हाथी, महाशंकर ठाकुर, सुमन कांत ठाकुर, सरोज मिश्रा सहितक नेता सभक उपस्थिति छलनि। एहिना मधेसी युवा लोकतांत्रिक पार्टी जनकपुरक जनक चौक पर शहीद महतोक श्रद्धांजलि सभा के आयोजन कयने छल। तब विद्यार्थी नेता ज्ञानेन्द्र झा ज्ञानुक अध्यक्षता आ तराई मधेस विद्यार्थी फ्रंटक राष्ट्रीय प्रवक्ता शंभू निर्दोषी के प्रमुख आतिथ्य में जनकपुरक राराबक कैंपस में श्रद्धांजलि सभा कयल गेल अछि। कार्यक्रम में शहीद महतो मधेसक मात्र शहीद नहि भ सम्पूर्ण राष्ट्रक शहीद रहल आ मधेस में पुनः निर्णायक आन्दोलन के आवश्यकता रहल नेता सब बतौलनि अछि। संविधानक विवादित विषय के निष्कर्ष लगाबऽ लेल संवैधानिक समिति के सक्रिय करक लेल दल सब सहमत भेल अछि। दल सब के आई सहमति के संग संविधान सभा में प्रतिनिधित्व केनिहार 28 दल के संयुक्त बैसार अनिश्चित काल के लेल स्थगित भेल अछि। सिंह दरबार में आई भिनसर बैसल 28 दल के बैसार संवैधानिक संयंत्र भेला सँ संवैधानिक समिति के क्रियाशील बनौनाई उचित हैत निर्णय कयल गेल अछि। नियमावली संशोधन बाद संविधानक विवादित विषय में विमर्श करक नियमित रूप में संवैधानिक समिति के बैसार बैसत नेता सब जानकारी देलनि अछि। बैसार में व्यवस्थापकीय अंग के स्वरूप निर्धारण में विमर्श भेला के बादो सहमति होबन नहीं सकल अछि। दल सब बीच कते वर्ष में बालिग मताधिकार पावा के केंद्र में कतेक सदन रहत, सदन के नाम की राखल जाए विषय में मतभेद अछि। कांग्रेस सभापति सुशील कोइराला माओवादी के लिखित समर्थन लौला के बाद प्रधानमंत्री के उम्मीदवार बनावा के वचन शेरबहादुर देउवा के देलनि अछि। ओ माओवादी के मौखिक आश्वासन में मात्र विश्वास नहीं करक लेल देउवा के सचेत सेहो करौलनि अछि। देउवा सभापति कोइराला संग के भेंट में अपन नेतृत्व में सरकार बनावक लेल माओवादी आ एमाले सकारात्मक रहल कहैत पार्टी अपना के उम्मीदवार घोषित करक आग्रह केला के बाद कोइराला लिखित समर्थन लावा के कहलनि अछि। महोत्तरी के भिठामोड़ से जनकपुर आबि रहल यात्री वाहक बस आइ भोरे परिकौली 5 में दुर्घटनाग्रस्त भेला से 12 गोटे यात्री घायल भेल अछि त 3 गोटे के अवस्था गंभीर अछि। बस में सवार कम से कम 30 गोटे यात्री सब मध्ये 12 गोटे घायल भेल अछि। दुर्घटना में पड़ि जलेश्वर 6 के चंदेश्वर शाह ड्राइवर, दिलीप कुमार महतो कंडक्टर आ महोत्तरी गाविस 1 के भोला महतो खलासी के अवस्था गंभीर रहल अछि। ओकरा सबके थप इलाजक लेल जनकपुर रेफर कयल गेल जिला अस्पताल जलेश्वर जनौलक अछि। तेना दुर्घटना में पड़ि घायल भेल जलेश्वर 5 के रियाज शेख, गौशाला 2 के श्रवण कुमार, बथनाहा के बीना देवी, इंद्रकला देवी, मीना देवी, शकुंतला देवी, सिंधुली दुधौलीक दुर्गा थापा, देविका थापा आ भारतक बिहारक छत्तीसगढ़ के निर्मला देवी सहितक यात्री सबके इलाज जलेश्वर अस्पताल में भ रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के उद्धृत करैत सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। भारतक गुजरात में एकटा खतरनाक वायरस से 3 गोटे के मृत्यु भेल अछि। 2 गोटे के एहि भेल बीमारी के लक्षण देखाई देला के बाद अस्पताल में भर्ती कराओल गेल अछि। पुना के नेशनल इंस्टीट्यूट ऑफ बायोलॉजी के जांच से पता चलल अछि जे ई क्रीमियन कांगो हेमरेजिम फीवर नामक वायरस रहल अछि। एहि वायरस के बीमारी से कोलाट गामक एकटा महिला अमीना मोमिन में सबसे पहिने मृत्यु भेल बताओल गेल अछि। ओकर 10 दिन बाद ओहि महिला के इलाज कर रहल डॉक्टर आ नर्स के सेहो मृत्यु भेल अछि। आब अमीना के पति आ हुनक छोटका भाई में एहि बीमारी के लक्षण भेटला पर हुनका दुनू गोटे के अस्पताल में भर्ती कराओल गेल अछि। गुजरात सरकारक स्वास्थ्य मंत्री जयनारायण व्यास 20टा स्वास्थ्य कर्मी सभक टोली के वायरस भेटल जगह से 20 किलोमीटर क्षेत्र में परिचालन कयल गेल आ अखन धरि और कोनो गोटे में एहन वायरस के लक्षण नहि भेटल जानकारी देलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सेना आ हथियार अनुगमन के लेल गठन कयल जावला संयंत्र में अपना सबके प्रतिनिधित्व नहीं करौने कहैत मधेशवादी दल सभक आपत्ति। पार्टी भीतर देखल गेल विवाद सहमति से समाधान कर माओवादी नेता सब सहमत। आ पार्टी केन्द्रीय समितिक विकल्प नहीं सोच धरि नेपाली कांग्रेसक दिस से पौडेलक उम्मीदवारी रहत नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य सिटौला के कहब। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार।